से चलू रहू ने केना धड़फड़ाइत रहै ए ए नवा ए है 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 एना केला करै छै तू हां रे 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 अंधरा खानदान देखाई नहीं छौ है पट जे हमर में से कथी के अंडा खंदा है तोरा कथी कलियो हम अभी तोरा देबे बिरला ये ना जे चलता गाड़ी के हैंडल पकड़ ले आ गिरती तब आढ़वा देतियै ए ढौआ दै छियै हम घर वाला जे गाड़ी सटा के जे लगैर के जे ल जाइए घर वाला के समझेबे तऽ नहि हेतै उल्टे बाजै छियै आइए अहाँ के नहीं देखा ले जे गाड़ी से गाड़ी आबी है त गेले धक्का लगाबो हे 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 दतली बेसी नहि बाजू अखन मिशन पर नहि जाइत रहितियै ने रे को- तऽ घर वाला के एके धक्का में हम रे करबी बा तोर बहिन छी जे दतली कहै छै कि तोहर मतार छियौ केकरा के दोतली तू ए ए कथी केकरा केकरा दोतली कहली तू रे हाँ। ए, फेन देह में ने भीड़ ए, कथी कहली तू रे निकालिया ए देखबी तो निकालिया देखबी तो सर गर्दन छोप देबो हे, हे। गाली हमरा तू गाली हे पर हे हे मुंह संभाल के बाजू हे, से कह देलिए चुप चुप कथी चुप केला चुप तो दुनू के ये हालत छुरा हां गर्दन हां के अपने साथ मने चूना फेंक देबी तू कमा के की पीछे हे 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 साला मुंह लगे बा तू आ, गाड़ी नहीं पर कथी गाड़ी नहीं पर चुप ये हां हां हम बेसी दूर के नहीं छियै कतबो दूर के रह तोरा हमरा बारे में बुझले नहीं हो ए कथी कहले तो गुंडा छी तो ये ए चुप नहीं हकेला तेरा हे देखू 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 जैसे ने हम सब अपना रास्ता से जाइ छी अखन हम चाहे नहीं छी केकरो बध करी हां एना हां हम मिशन पर अखन जा रहल ए, छी। मिशन नहीं तो पर जाइ तोरा छी तू। दुनू के अखन ते नन्ना के याद बैठू दिया ना बैठू ना हाँ, हाँ। नन्ना के याद दिया देखियो हे, अच्छा, उतर जाओ गाड़ी पर से ए ए ए तोरा सबके ठीक वाला देखा बात दै छियौ। नहीं होत जते जाइ छी तते जा हम ये चलू ना कोढ़ीबा गाड़ियो ने चलाई है देख लेबो देख लेबो तोरा हाँ। तोरा आबै छी पहिने आ आब जे कहूँ नजर पर तू पड़ि गेले तब तू देखियो तोरा हम ठिकिया लेलियो कोढ़ीबा गाड़ियो ने चलिए सही में छुरा भोक देते कोढ़ीबा तब बैठू ना बैठू ना बैठू ना गाड़ियो कोढ़ी से नहीं जाए कहै छी ठीक करबो त सुनी नहीं हम सार के छोड़ देली सार नहीं त मूड खराब कर देलखिन त सार के आइ हम आइ त सार के हम बंद कर दितियै अरे कोढ़ीबा बेसी भाषण नहीं ठोक मरने के मरनी है ये हाँ भैया कथी कहै छियै कतऽ जाइ छी ये आ तू मोबाइल में कथी नहीं कर दिया आई कने में पैसा जो धारे के लागी वीडियो बनाबै छलियै आ जाइ छी वीडियो बना के हीरोइनी बनबे साथी के घरे वीडियो बना के भैया के कथी भेल छै भौजी कुछ नहि भेलै तऽ कैला पितायल छै तऽ ये रास्ता पे एगो खोखरल मुंह वाला छल ने मर्दबा भेट गेल बुझलिए हाँ। आ कनिका टकरा के गेलै मर्दबा कहै छलै हम छुरा लऽ कऽ भोंके देबो वही डर से हम सब ये जे चलि एलियै भागि गेलै भागि गेलै छुरा मार देबो कहै छलो हाँ ये तब तो भैया एना पितायल छै ये अहाँके भाई ओहने पिताइत रहैया शांत रह ना भैया शांत छी हम हल्ला करै छी के देख न भौजी केना करै कते छौ। जोर से बजै छियै कते जोर से बाजी खाना भेलो कि ना खाना बनल छियै तू सब खाना खा हम ओतऽ से चल एबो कतऽ जाइ छियै साथी के घरे जाउ हेल दबर चलि आयब जो ना जल्दी ता जाइ छियै दोपहर में जैसे साथी के घरे अहूँ के दिमाग न हब जर जबाइन बहिन के एना लोक डटाइ आ जा जा बहन बहन ना दोपहर में निकलता है अब साथी संगति तऽ जेबे करी तऽ साथी संगत एगो एकरे छले हमरा सबके साथी संगत रहला से इतना लेट भेल जाइ छै ताबो तकला नहि आयल छियै हे भगवान हम तऽ कथी करब आ फोनो करै छियै तऽ फोनो नहि उठाबै छै आइ आबे है ओकरा ओकर जरे तऽ हम बाते नहि करब इतना कोई टाइम लगाबै छै आ हमरा के तऽ टाइम नहि आ के छी जाउ हम नहि बोलब अरे हमर करेजा के टुकड़ा यौ कैला अहाँ पिटायल छी टाइम देखू टाइम यौ करेजा के टुकड़ा हम तऽ टाइमे पर आबै छलियै लेकिन साला एकटा भेदिया के बेटा टकरा गेलै कि ओकरे लए हमरा टाइम लागि गेल ताहि दुआरे लेट भऽ गेलै गऽ नहि बाजै छियै हम अहाँ जरे झुट्टे के सब दिन नाटक ई बहाना ऊ बना बहाना करते रहै छी एना जे अहाँ मुँह लटकायब यै कनिया ये सोना ये मोना केना छोड़ू। कऽ रहबै हम आब तऽ हँसू ने कैला हँसब हम नहि हँसब बाप रे सब सब दिन झूठे फूटे के नाटक करते रहै छी हे कहलियै हे आब ओ बात के छोड़ू लेट भऽ गेलै एते बात के आ कहलियै प्यार मोहब्बत के बात करू कैला के प्यार में हमर मूडे खराब है आई अहाँ कहने छलै मॉल में घुमाए जायब अहाँ के हम शॉपिंग करायब खोइ तऽ चलू न हे देखियौ अतऽ बाप के फुल बैलेंस कऽ के आयल छियै अहाँ खाली फरमाइश करब ऑर्डर करब आ पेमेंट करऽ के जिम्मा हमर रहतै तऽ पेमेंट तऽ अहाँ करबी ना हम तऽ खाली देखब और लेब हँ तऽ उएह बात कहलियै हे सुनू ने एकटा बात आओर हे गर्मी महीना छै एकटा लस्सी दूटा पाइप आ दुनू कोइ एकेटा लस्सीमे पाइप घुसा कऽ पियब, एकदम सेल्फी पर सेल्फी मारबै। एगो बात सुनू ना। कथी? कतना दिन अपना सब चोरी छुपे मिलबी, चलो ना भैया भाभी लग अपना सबके शादी के बात करे ला। ए केहन बात करै छी अहाँके मन हिये, सीधे हमरा हलाली करा दू। अहाँके भैया भौजी ले जे विवाह के प्रस्ताव लऽ कऽ जेबै तऽ हमरा छोड़तै? कैला एना बात बाजै छी, हमर भैया भाभी बड़ नीक छियै, चलू ना। हमर बात भैया भाभी नहीं काटै छियै, पता छौ कैला? हाँ। कैला कि हमर भैया भाभी के हम लाडली बहिन छियै। ए तऽ ठीके छै, पहिले अहाँ अपन भैया भौजी जरे एक तुली बतिया लिअ आ ताहिके बाद हमरा कहब तऽ भेटै लए जेबै, अपन विवाहके प्रस्ताव रखबै। हाँ ई बात ठीक है। हेतै ने? हेतै। हम भैया भाभी लग अहाँके बारेमे कहबो तऽ भैया भाभी बोलेतौ तऽ हम अहाँके फोन करब। हेतै, लिए चलू एखन घूमै लए तऽ। चलू। रुकू ना, चलू। तोरी भला में खेत ल छलियै साइकिल लगेने, कहलियै कि ओने खुजले छोड़ि दै छियै, के ने के अले ताला मारि के चलि गेलै। कहते ई कोनो नीक बात है? जैनती देखती तऽ गोर तोड़ि के हाथ में ने धऽ दी फेर के लागी। बाप रे बाप, गर्मी से तऽ अरे बा रे, केकर साइकिल चोरा के भागे छी तो? हे हमरे साइकिल है, तऽ हम चोरा के भागे छी। देखै छौ ने ताला मारि देने है, ओ ने छोड़ि देलकी है। हाँ रे ताला मारल हो आ चाबी, चाबी ना हो तोर बाबा पर तू रे। हाँ तोर बाबी लागी जाइ छी साइकिल दुकान पर। तोर बाबी पड़तो, जो जो जो। आ सुना ना। हाँ। तोरा से बातो करे के छला। हमरा से? हाँ। तो कह ना। कहलियो ह जे बहन दियारे कहने रहियो से केना की विचार केला है? रे होशियार चन, कहने तो रहियो, परिवार हमर नहीं मानी है, कहे जी 12 पासे कर लेती ना तकर बादे शादी ब्याह के बारे में सोचे के लागी, छोड़ दही। ए तू कहने रहा ते पर तोरा हम टोकलियो। हाँ, कहने रहियो, कहने रहियो। आ ओहन घर नहीं भेटतो से बात बुझ जा, एहन घर खोज देने छियो तो आ खोजलो से तोरा नहीं भेटतो। हे बुझली रे, 12 पढ़ लेते ना तो भ सके ऐसे बढ़ियो घर मिल जाए। हो भैया तू एटा बात सुन, आइ काल्हि के समय सकाल नहीं ठीक है, घर से बेटी चाटी बियाह शादी नहीं, करके पढ़ ही दे ना हमर परिवार के जी 12 एते पढ़ लेलकी त 12 पासे कर लेती तकर बाद शादी बियाह करती, छोड़ देही। ए दान दहेज कहल कि नहीं लेबै? रे बुझली दान दहेज नहीं लेती त ओकरा करी के मन है, हम परिवार के बात अपना काट न सकै छी, जनबे कर छी केहन कला के जोर, कहीं काट देबी त मंगनी में विवाद भ जतै। बेकार है, तू पछतै बा, कहबो कि होशियार चलन अच्छा हो ना, ऊपर वाला है जहिया होती तहिया निको घर में भ सकैया, किस्मत ओकर है। अब कथी कहियो ले ले तोरा? ले पहले साइकिल के तोड़बो गजुआ ना त चोर समझ के तोरे न कोई तोड़ दो। ए, हमरा तोड़ देते तकरा हम हड्डी गुड्डी तोड़ देबे। सजना कहियो हमारी संग छोड़े न देव, प्रेम के नाजुक बंधन तोड़े न देव। जे कुछ कही हमर माय बाबू न बहुत नीक घर में शादी ब्याह क देलकै, एते बढ़िया घर बर भेट गेलै। भौजी। हाँ। भैया कतऽ गेल छौ? ना हम घरे, कहू ना कथी है? भैया जरे काम छलै। कोन काम कहू ना हमरो? दुनू गोरा हेबी तब कहब। आइए एहन कोन बात है जे दुनू प्राणी रहबे तब ही यहाँ कहबै? भैया आबे दे ना तब दुनू गोरा के हम साथे कहब। ले तब भैया आया तब कखन कहाँ तखने कहब हमरा। फोन करके बुला दू ना भौजी। ये आबिते होत, एमे फोन करे के कोन बात है? कते गेल छलो से? खेत ओरी गेल हा। ये मरने कहू ना। कपड़ा ये कतऽ छी? भैया चले। ये यहाँ छियै, ये घर में कनी आउ ना। ए ली वाली त कपड़ा वाली नहीं देने ऋषि वाला गे। हाँ। तो उहे डिजाइन में के या कत गेली से? वाह मरनी कहाँ दो ना अहाँ रहबी तभी हमरा कोनो बात कहते। तो कह ना कि एहन कोन बात है से हमरा तू कहबे तो कह, ले हम बैठे छी ले। सुन ना एगो हमर साथी छियै ना, तो हमर साथी तुन दुनू गोरा से मिलेला चाहे छै। गिमाय गिमाय तो एहिमे पूछे वाला कथी है? संगी साथी हेबै यहाँ के तो घरे अति भेंट घाट करती तो आरो बढ़िया वाला बात ना। बुलावे सकै छियै तब? हाँ। गे बता इहो बात तू भैया भौजी के कभी तू अपनो मन से ओकरा लाबि सकै छै ना? हाँ। तोरा कनी रोक छेकू से? हमर मन गाली देबी तब। त हम त तोरा बंदूक से उड़ा दै छियौ, गाली दै छियौ। तू ओकरा घरे जाइ छी त बड़ बढ़िया, आ तोर साथी तोरा घरे चलि एलौ त एहिमे पूछे के कोन बात है? सही बात त कहबै भैया। त ठीक छै हम बोला लै हाँ, छियै। बोलैये, बोलो, बोलो, बोला, बोलो। त बोलाउ न त। हम जाइ छी त बोलाबै छी। अभी? तो कब भैया? हाँ, तो हाँ, हाँ, अभी हमरा 2 हम घंटा फोन आराम करै करब। छी। होती ले बजा ले। आई गे, आ कोनो चीज बनायो नहीं देबो साथी के, मंगा दी चौक पर से। ये हम घरे में बना दै छियै। हाँ, तो होती ले, ले जो। अहाँ जाओ फोन जो, कर जो, जो। बजा लू, जाओ। सुनू ना। आय। अब छौरी कहै छै साथी हेतै, अब ओकरा घरे जाइत होतै तऽ कथी खाइत होतै, कथी पियैत होतै। निमन निमन चीज बना दियौ नाश्ता। हमरा बुझाइ छै कचौड़ी आ भुजिया बना ने दियौ। भुजिया बना दै छियै, आ नहि होय तऽ सबई के खीर बना दै छियै। सबई हवा? हँ, है। आ दूध? दूधो है। तऽ होतै, बनाउ बनाउ, ओहि बहाना हमहूँ खा लेब। कहलियै होशियार छी ने भैया, कथी ला बोले लगा? हौ, टेंशन में छी तै ला तोरा हम बोलेलियो ह। तऽ कथी के टेंशन होला? दू असगरवा के चिन्ही छ? हाँ हाँ हाँ। असगरवा कहने रहै हाँ। कि हमरा बहिन के लागे एगो लड़का खोज दा। हम्म। एते बढ़िया लड़का खोज देलिए, घरो बड़ बढ़िया है, आ अभी वो ओकरा साथे हम पूरे फाइनल बात कर लेली लड़का वाला साथे। हाँ। आ अभी असगरवा भैया मुकरि गेलैया, कहै छै कि ब्याह शादी करबे न करब, तऽ टेंशन हमरा नहि होत हैं? वही दुआरे हम तोरा देखलियो हँ ने। हाँ। तऽ हम कहली कि कुशे के बजा के पूछी छी कोनो लड़की उड़की हो तऽ ब्याह शादी के बात चलैती। ओ हमरा माथा पर चढ़ि गेल हवा लड़का वाला। छेले एगो शायर की परसुए छेका पड़ि गेलै। आब की करू, हमरा तऽ ओ हमरा माथा नोचि के खा गेल है। कोनो अगल बगल में नहि है केकरो? आ देखै छी, खोजबी तऽ कथी करी। हाँ, तऽ तू देखा, हम बराबर तोरा देखैत रहै छियै, खेत दिसन अबैत रहै छै, हमहूँ खेत दिसन अबैत रहै छियै। हाँ। हमरा खबर कऽ दिहा। हेतै हेतै। बुझलहो कि ना? आ लगन पाती बीत जेतै तऽ फेर नहि ई है। देखै छौ, आब लगन पाती 10 दिन मात्र बाकी है, होतै ने? हेतै हेतै। ला तऽ जा अपना खेत ला। चलू, इएह छियै हमर घर। केना लागल? इएह है। अहाँ बैसू, हम भैया भाभी के बजाबै छियै। हेतै, ठीक छै। भैया, ओ भैया। हाँ। आउ ने। कथी? हमर साथ। सार, कतौ फँसि गेलियै दादा रे दादा। ई तऽ आधार उदल के बेटा वएह छै, ओहिना टकरायल रहै छै। अरे ई ए ए ए साले, ए तू के चले हमरा हमरा घर? तू कथी करे छै? हम एकर साथी भेलियै। अरे बा, एकर साथी यहाँ छियै? हाँ। भैया, हम भी कहने छलियै ने हमर साथी हेतै, ओएह छियै। प्रणाम। ये प्रणाम। सार, प्रणाम कथी करे? हाँ। अरे दादा रे। कथी के प्रणाम? सार, ओहि दिन के तू छै चक्कू भऽ के हमरा ला कुरार कुरार ला कुरार ला ना। भैया, कथी भेलै? ई ई है सार हौ, ओहि दिन के ये हौ। ये हमरा दुनू प्राण के चक्कू देखावे रे पर ये बा। गलती हमरा घर में लगा धक्का डाला। हे भौजी, गलती भऽ गेल। भट भौजी, भौजी। बचबू ना। भौजी। मारि बोललियै हमरा। नहि। आइया, अही दुआरे कहै छलियै जे हमर साथी अभी घरे। हम सब बुझी छी छौरी अती तऽ मर्दबा के लऽ के चलि एलियै, आ वो गुंडा बने के। गुंडा वाला नहि छै भौजी, ओ बड़ नीक छै। हम एकरे जरे शादी करे ला चाहै छियै। हे, एक बात कह दू छौरी, कान खोल के सुन ले, तू एकर जोरे बियाह करे के सोचबे न कर। चोर उचका लुल्हा लंगड़ा सब जोरे तोरा बियाह कर देबम, लेकिन ऐसा जोरे बियाह करे के तू सोचबो न कर छौरी, कह दियो। सार नहीं त बियाह करे, भाग ले भाग ले भाग ले रे सार रे, रुक रुक रुक। देखली भौजी, भैया भगा देले। तोरा के दिमाग न हबा। हम सब सोचे छे जर जवान भ गेले, अब नीक नीक चीज ई सोचे, ई त गुंडा बारे जरा फसल हबा। हम नहीं सोचे छलियै जे यहाँ नाम गम हसबा पर लागल छी। भौजी, भैया के मनाउ ने, उ बड़ नीक छौड़ा छियै। दिमाग नाम के साफे चीज न हबा। गेले हे, गेली छोरी घर में? हाँ। गेले। ये हम कथी कहै छियै? कथी? ई ना अपना सब से हाथ से बेहात हुआ वाला है। होशियार चर कहने रहे ना? हाँ। ओकरे जरे जाओ, जेना होते ओकरे जरे। सही कहै छी अहाँ। होशियार जन जे लड़का दिया कर, वही लड़का जे छोरी के भजा दै छियै, भजा।